भेलै हमर घर। आओ धीरे धीरे चलू। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, तुमको से घर में जाना है, धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, और अपना सा घर तुमको जाना है, तोरा अपना सा घर तुमको जाना है, धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, तोरा अपना घर से आके जाना है, तोरा अपना घर से आके जाना है। रुको रुको, लिए तुम खड़ी रहो। अहाँ चुमाबै अहाँके माँ? आ? अहाँ चुमाबै? नहीं, हमरा घर के परंपरा है कि मर्दवे सब कनिया के पूजाबै है, चुमाबै है, बुझलियै, आ परिछन करै। माय सब नहि हबै से? माय बाध में ये त इधर घूमू नहीं है। जे तने चुमाएगा घर वाला ओ तने आशीष है, जिया ये हमारा ऑनलाइन वाली कनिया लाखों बारिश है, जिया ये हमर ऑनलाइन वाली कनिया लाखों बारिश है, जे तने चुमाएगा घर वाला ओ तने आशीष है, जिया ये हमर ऑनलाइन वाली कनिया लाखों बारिश आब भऽ गेलै, कतऽ है, विध करै छी? जिया है हमर ऑनलाइन वाली कनिया। आब जे है हमरा घर में घुसियौ। चलू। ठीक है? कोन घर में घुसियौ? गोसाई वाला घर में, जहाँ हमर घर के देवता पितर रहे है। आओ जल्दी आओ। आब सबसे पहले जे है हमरा घर के जे देवता पितर है उसको प्रणाम करना है, समझा? हाँ, सबसे पहले इधर मुँहे घूमो। इधर मुँहे जे है हमर दादा मरा था, ओकरा देह पर जे कदम के ठाड़ गिर गया, बेचारा दांत चियार के मर गया है ना, उसका नाम है ढूनमुन। प्रणाम करो ढूनमुन, प्रणाम करै छी। हो गया? इधर घूम जाओ पूरा बगल। हाँ, इधर जो है हमरा जरलाही काकी मरा हुआ है, है ना, उसको प्रणाम करो। जरलाही काकी ओकरा जे है ना बकरी दे पर खूर धो दिया, ओहि दिन से ओकरा हड्डी डाँड़ के टूट गया, ओहि के कारण उ जे है मर गया है ना। अब इधर घूम जाओ, इधर मेरा दादा के दादा मरा हुआ है। कहलियै अहाँ देवता सबके गोर लगाब तऽ खाली मरले सबके गोर लगाबै छी। आय तो घर में देवता सब वह सब ना है, हैं? हमरा से बड़का सब जे होगा से देवते पितर ना हुआ है। प्रणाम करो। इधर हमर जे है मंटुनमा काका मरि गेलै, बुझलियै? हाँ, मंटुनमा काका के जे है भैंसी लथार मारि देने रहै, बुझली? ओकरा डाँड़ के हड्डी करेक भऽ गेलै, फोटो एक्सरे करबेलियै, बेचाराके इलाज नहि भेलै, ओहो बेचारा जे है मुँह चियार के मरि गेलै। आइ कतना घूमो। इधर बलचनमा हमर लबरा मामा रहै है, बुझलियै? लबरा मामा उ बेचारा के जे है एहन तकलीफ भऽ गेलै, एहन तकलीफ भऽ गेलै, ओहिके बच्चे ओ मरि गेलै, बुझली? हाँ, प्रणाम कऽ दियौ लबरा मामा। चल भऽ गेलै प्रणाम, बैठू। अब जे है तुमको मैं अपना घर दुहार के बारे में बताएगा और दिखाएगा, समझा? ठीक है, जल्दी देखाओ ना आराम। हाँ, ये देखो, ये जो घर है, हाँ, है ना, हम्म। ई घर में जो है हमरा काका के बेटा, फूफा के बेटा, मामा के बेटा, दीदी के बेटा जो भी आता है इस घर में जाके सुत रहता है। ई सब ओकरे सबके लेल घर बनल है? हाँ। तऽ फिर हम कोन घर में रहबै? आय? हम कोन घर में रहबै? आप रहेगा जहाँ रहेगा आकाश। तहाँ रहेगा पताल, जहाँ रहेगा धरती तहाँ रहेगा आसमान। समझा? मैं जहाँ रहूँगा आपको वहीं रहना है, है ना? ये देखो, ये है सिलौटी, जिस पर जो है हमारा मैं जो है भिनसरे भिनसरे चटनी को पीसता है। आओ आओ इधर देखो। हाँ। ये जो गोइठा छिट्टा में देख रहा है, ये छिट्टा के गोइठा से बनता है खाना, है ना? ये जो तीन गो चूल्हा देख रहा है, हाँ। और चूल्हा में भात बनता है, यही में तरकारी बनता है, यही में दाल बनता है। मतलब तीन गो सामान एक बेरा बन जाए छै? हैं? तीन गो सामान एक बेरा बन जाए? हाँ, एक बेर आग लगाया, आग फुफुआ के बढ़ता है और खाना तुरंत बन जाता है, समझा? हाँ। ये देखो, ये है चलनी। अब एकरा कथी है? हैं? एमे कथी? ये चलनी में जो है आटा चलाता है, आ मन होगा तो बुनिया भी छान सकता है। हाँ। है ना? हमरा बुनिया बड़ पसंद। हाँ, अब मैं आपको दिखाएगा छिट्टा। ये देखो, ये होगा यार बड़का छिट्टा, ये होगा यार छोटका छिट्टा। ये दोनों छिट्टा के काम है कि एगो में गोबर उठाएगा भैंसी के आ एगो में गोबर उठाएगा बकरी के, समझा? हाँ। अब बैठे ना, गोर दुखा पता गोर दुखा गेल हमरा तभी से खार भेल। खड़े रहो ना, आखिरी मैं पूरा घर में तुमको घुमाएगा, वाकिफ कराएगा, तब ना कोनो बात को बुझेगा। हाँ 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 हाँ। अब देखिए, ये कढ़ाई में बनता है मछली। हमें मछली बने हैं। मछली बनता है, मुर्गा बनता है, है ना? जो मन होगा उसमें बना सकता है। यहाँ कढ़ाई के मछली जो है मेरा दादा खा के मर गया, समझा? कढ़ाई में नहीं बनाए हम। नहीं बनाना पड़ेगा, ये हमारा पूर्वज के निशानी को मैं छोड़ नहीं सकता है। ये देखो कुल्हाड़ी। एकरा कौन काम आता है? इस कुल्हाड़ी से मैं उस डरना को फाड़ूंगा, उस डरना को फाड़ूंगा जिससे खाना बनाया जाता है। हमरा तो डर लगल कि कथी बोलबे लिखी। आखिर पति किसका है? आपका। अब मैं आपको दिखाता हूँ, ये देखो, ये देखो हमारा पिताजी के निशानी। रे, ई वेशभूषा कथी ला बना के लिया? ई के छियै? के छियै? आ ई उखरी आर कला निकालै छी रे? हां, गए पूरा दिमाग खराब हो गया है। ई के है? आय? ई के है? यहाँ ना भेले हमर घर माली। रे, की कहै छी? जाबै हम गेलियन गोबर ठोकै ले आ गोबर ठोकै लियन त ई की घर में रामलीला करै छी? के छियो रे? जकरा क्या? सात सात गो बेटी भेल है। हाँ, ओ बात को पकड़ लिया, बात को के छियो पकड़ जे लिया। कहै छै सात गो बेटी भेलन से छियै? के छियो रे? ए, मुंह में ताला लगा के बाजो। एना ये हमारा धर्म पत्नी और मैं इसका पति हूँ। धर्म पत्नी? हाँ। के छी गे तू? धर्म पत्नी तू बनल आइल? हाँ, शादी कऽ के लिए। तोरा ला शरम नहीं होइ छौ? शादी नहीं डार्लिंग, लव मैरिज। हे, एने सुन आगे, तोरा ला शरम नहीं होइ छौ? जब एकर घर वाली हम रहबे करियै आ सात गो जे छै से बच्चा के बाप छलै आ तब तू एलिहन शादी कऽ कऽ। ए, don't touch me non stop. है। नॉन स्टॉप एंड डिस्टॉप। एक बार हमरा घर वाली के कुछो नहीं कह सकता है। अरे डिस्टर्ब काहे कि इसको मैं ऑनलाइन मंगाया है। रे बदर खसुआ, हम डिस्टर्ब करै छियौ आ ऑनलाइन से लेली हना? कथी लेली हना? हां, कथी ला ऑनलाइन लाया तो है? सामान वापस नहीं होइ छै अखन से हम बुझि ई लियौ। जान लियौ हन, अगर जे समाज लोग में बात फैलतौ तऽ बहुत जे खराब बात हो जेतौ। नहीं तऽ जल्दी एकरा भेज जतऽ से ऑनलाइन से ए, लेलौ तब। तोरा कहे से भेज देगा? तोरा कहे से ई तोरा बाप के कमाई खाएगा कि अपना से के कमाई रे खाएगा? बदर खसुआ, कथी ला तू लेली हन एकरा? कथी ला? हां। अरे ये दिल को जो है जो जो मन होता है सो सो करेगा। जो जो जतऽ से लेली ततऽ जो। बचाउ ने हमरा, देखै छियै? ए, अब हम कतऽ जइयै? उसको बदन में एक बार टच मत करो, लड़की भगवान। कमजोर है। अब नहीं इसको मानते। मैं हॉर्लिक्स पिलाएगा, बॉर्नवीटा खिलाएगा, बदन फुफुआ के मोटा जाएगा, उसके बाद रुक बदर हनीमून खसुआ, अब कोनो लहरिया के- सराय मनाएगा। हम जाइ छौ समाज के, समाज के लोग आबि रहल छौ। आइ जे चारि लोया थूक नहि दिया देलियौ तऽ तू देख लीहे। अरे कुछो के बजाओ, सरपंच के बजाओ, मुखिया के बजाओ, मेरा कुछो नहीं ढीला करेगा। से छै। ना कोई पैंट गीला करेगा, समझा कि नहीं? आ ये सात गो बेटी छौ आ बेटी जे अखन गेलहो ना कोचिंग ट्यूशन पढ़ै ला, बकरी चरबै ला, उ सब जे साँझ में अंगना अयतौ तऽ की कहतौ जे हमर बाप कतऽ से से लऽ अइले हन बियाह। मैं तो उसी बात के चलते ऑनलाइन से लाबै इससे शादी किया है, इसको ऑनलाइन शादी किया है। हमरा बेटी द्वारे कली हन। हाँ। की अभी तक इतना समय हो गया, लेकिन आज तक तुमने एक ही बेटा को जन्म नहीं दिया। तुमसे तंग आकर मैं एकरा से बियाह किया। अब ये लड़की जो है रे बदर सुंदर सा खसुआ बेटा का सुन। जन्म देगा। आइ 7 गो बेटी छौ, आइ बियाह करबी तऽ 7 गो जमे अयतै, तऽ वएह नहि छै से 7 भैया जे छै से जमे नहि, हमर बेटा हेतै बेटा। आँय तू जतऽ से ऑनलाइन से लेलिहन ततऽ के दही हम कहै छु, नहि तऽ हम समाज लग तोरा चलि जेबौ। कहे से, आ समाज के तोरा कहबौ। कहे से नहीं मानबी। बेटा होगा तो हमारा मरना मरने के समय में कंधा कौन देगा, इसीलिए मैं बेटा के चलते इससे बियाह वएह किया है। कंधा लगे तो सातू जमे, तू बात मान, एकरा जे छै ऑनलाइन वाली के दही को जो जिसको लाया है मैं ऑनलाइन उसको वापस घुमा होइ नहीं छै सकता। सामान, कोई सामान ऑनलाइन के वापस होइ छै ना 8 दिन के अंदर में भ जाइ छै तऽ आइए ना एली हना तोरा हम ना आबै छु। पैक कऽ के जे पैक खुल जाइ छै ना तऽ एक भी दिन में सब नहीं होइ छै। काम का जो है सब सामान का जो रात में वारंटी देखा होता सुआ। है, लेकिन एक यही सामान जिसका हम गारंटी आबै नहीं छु है। आइ समाज पर, आइ तोरा हम देखाबै छु नतीजा रोक। ए तू जाओ ना, किसी को बोला के ले आओ, कुछ नहीं हमको बिगाड़ेगा। सुनो ना, हाँ। आ कहीं बहुत लोग सबके बुला के लऽ एलै तब डार्लिंग घबराता काहे है, हैं? हाँ। अरे सलमान जैसा देखिए बॉडी मेरा, सलमान हाँ, खान तो का है यहाँ जैसा के बॉडी है, समझा कि नहीं? हाँ। 10 आदमी को मैं अकेले देख लेता है, अकेला। जिस समय मैं कबड्डी खेलता था ना, दादा सर मेरे पीठ पर चढ़ जाता था, लेकिन उसको उठा के बाजार देते थे मुँहे भरे, समझा कि नहीं? तब तो हमरा नहीं डर है अहाँ के साथ रहे में। डरना नहीं है, क्योंकि तुम दिलदार आदमी के पास आया है, दिलदार आदमी के, दिलदार ढोरवा। ये ढोरिया, ये हमर वीडियो केहन लागलो? तोहर वीडियो तऽ बड़ नीक लगलो हमरा रे। तऽ सोचै की छै कि हमर वीडियो के झट दही तू लाइक कऽ दीही आ दोसर के आदमी पर शेयर कऽ दीही आ हमर चैनल जे छै जियो मिथिला कॉमेडी तकरा सब्सक्राइब कऽ दीही आ हे घंटी के निशान के सेहो दबा दीहे। दुर्जरे रे ई सब केला से की होय है, की होय है या पगली या हमर जे भी वीडियो नया नया बनतै ओ झट दही तोरा मोबाइल पर चलि एतौ आ फट दही तू देख लेबही। ओ ई बात छ। हाँ पहिले किया ने बतेला रे बहन पता, पहिले कहाँ को पुछलही।